Hello, I am a doctor, doctor K K T. केनाहिते कऽ के ठीक। केहन समय आबि गेल जे हमरे क्लिनिकमे अकाल पड़ि गेल। देखू रे पहिने, रे पहिने एहि सीजनमे तऽ डायरिया, माथा दुखाय, टाइफाइड लाइन रहै लागल। लेकिन देखू अभी, पहिने तऽ हमसब ढौआके थूक लगा के गिनी छलियै। Oh, no! लेकिन अभी तऽ सैनिटाइजरो हमर यूज नहीं होइए। बड़ा दुर्भाग्य हमर भऽ गेल। हमर बाप रे, हमर बाप दहेज के लोभ में सेम प्रोफेशन लड़की से बियाह करा देलक। अब हम अपन दुख अहाँके कथी सुनाउ? घरो वाली के हमरा सिस्टर कह के बोलावे पड़ैया। Oh, no! देखियो, अब हम बोलाबे। सिस्टर, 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 नहीं सुनी बुझाइ। सिस्टर, यो नहीं सुनै छी? कथी कहलियै? एम्हर आउ ने। कथी भेल? आउ ने, बैठू ने। यो पेशेंट सब की भेलै? हम खाली पॉकेट में आयल छी। पेशेंट सब कहाँ बा? तऽ अहाँ की कहला चाहै छी? अरे, हम कुछो नहि कहै छी। अहाँ कनिका जाउ ने बाहरमे घूमे। देखियौ ने, दोसर दोसर क्लिनिक में कते पेशेंट भरल छै। जाके देखियौ बाहरमे, कोनो केकरो पेट दुखाइत होइत, केकरो माथा दुखाइत होइत, तकरा सबके पकड़ि के लाउ ने। ए अहाँ जे जबै ने, तऽ जकरा सबके माथा नहियो दुखाइत होतै, जकर टांग नहियो टूटल होतै, सेहो निगराइत चलि आयत अहाँ लग। जाउ ने, जाउ। अहाँ हमरा पर भरोसा करली ना, तब समझू अपन सबके क्लिनिक यूं भरि जेतै। देखू। कहाँ क्यों अबै है? अरे, कते सुंदर नर्स है। गिर के हमरा चोट नहीं, मजे आबि रहल है। अहाँके तऽ बहुते चोट लागल है। कितना जींसो टींसो फाटि गेलै। अहाँके तऽ हॉस्पिटलमे भर्ना करऽ वाला कंडीशन भऽ गेलै। कंडीशन रहू या नहि रहू, हम अहाँके हॉस्पिटलमे हमेशाके लेल भरना होइ छै। भैया, कथी कहै छी अहाँ? पहिले चलू अहाँ, चलू। अहाँके बहुते नाजुक कंडीशन है, नाजुक कंडीशन है। अंकल के दर्द खा जाओ, हम अबै छी। चाबो किया दिल धड़काबो जान गे, तोरे लाले लाले गाल जान गे। फँसाबैके लागि तऽ कोनो न कोनो आइडिया तऽ लगाए पड़तै। आइडिया। भगवान गिर पड़े, भगवान गिर पड़े, भगवान गिर पड़े, भगवान गिर पड़े, भगवान गिर पड़े। हाँ, कथी भऽ गेलै अहाँके? कहाँ कुछो भेलै। एहन नर्स के देख के तऽ कोई गिर पड़तै। अहाँके देख कऽ बुझा रहल छै अहाँके गम्भीर खाइत भेल छियै। चलू, चलू अस्पताल। अस्पताल कतऽ है? एहिठाम है। एहिठाम कतऽ? एहिठाम है, चलू ने। अहीं के हवा? हाँ, हमरे हवा। हमर मन ललचाबो किया दिल धड़काबो जान गे, तोरे लाले लाले गाल जान गे, तोरे लाले लाले गाल जान गे, तोरे लाले लाले गाल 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 जान गे, तोरे लाले लाले गाल। अहाँ सब एहिठाम रुकू, हम एक एक कऽ कऽ बजेबै, तब अहाँ सब आउ। की फर्स्ट पेशेंट के बुलाओ तो। First patient. जाउ। कतऽ? भीतर जाउ चेक कराबऽ लेल। चलू ने। हम केना जाउ? आँय? तऽ अहाँ नहि चेक करबै? हम डॉक्टर थोड़ी ना छियै, हम चेक करबै। अहाँ डॉक्टर नहि छियै? हमरा देखो, हमरा डॉक्टर जकाँ लगै छै। हाँ हँ, अहीं चेक कऽ दिअ ने। हम कहाँ डॉक्टर छी से हम अहाँके चेक करब? अहाँ नहि चेक करबै? हम चेक नहि करबै। हम ठका गेली। तऽ हम कथी लाने रहो पैसा जाउ गिला करै ला। हम जाइ छी, हम कहलियै अहाँ छी तऽ हम चेको करा लेती। हम अहीं चेक करू ने। हम कहाँ चेक करब? नहि करब तऽ जाइ छी। भैया जाइ छह? तऽ की करू? ले हमहूँ जाइ छी तब। अहूँ जाइ छी? हाँ, तऽ की तऽ ओकर जे समस्या ओ समस्या हमरो ये, हमहूँ जाइ छी। कोन किसिम के समस्या रही? थर्ड पेशेंट जाउ। अहाँ नहि चेक करबै? हम कला चेक करबै? अहाँ फेर अबै ने भीतर। हम कला अबै? नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते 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 नमस्ते, बैठू बैठू बैठू। कहू की नाम भेलै अपने के? प्रेम शाह। प्रेम शाह। घर कतऽ पड़लै? जनकपुर। जनकपुर। कहू समस्या की है अपने के? यौ समस्या तऽ बहुते, समस्या तऽ बहुते है। उहे हरपुरवा गांव में रामकिशोर नाम के आदमी अस्पताले में मर गेले। जानकी मंदिर लग एगो बच्चा साइकिल लऽ के जाइत रहे। अहाँ कोन समस्या बता रहल छी? अहाँ अहाँ कोन दुख से आयल छी से दुख बताउ ने। ए दू हम कहिया आ गेलियै? अहाँ डॉक्टर नहि छियै? ई कथी लगे अहाँके जोकर? तऽ हमरा से केना पूछी? ओ तऽ अहाँ कहू ने हमरा कथी भेलै। पेशेंट आ गेल तऽ जब तक अहाँ ना बतेबै तऽ अहाँके हम केना बुझबै कि अहाँके दुख कथी है? यौ हमर दुख तऽ बड़ी बड़का हबा, की कहू हम अहाँके। बताउ बताउ बताउ। हम जब एतऽ जे खाइ छी ने खाना, हाँ, तऽ मुँह चलैत रहै हमर। मुँह चलैत रहै छै। जब एतऽ चलै छी तऽ गोर आगा पीछा होइत रहै हमर। आगा पाछा होगा, ई कोन समस्या? आ जब एतऽ जे हम सुते जाइ छी ने तब तऽ आँख बंद हो जाइत रहै हमर। ई साला कोनो पागल चला लेते तऽ हमरो सिलेबस में नहीं छल। आ ठीक जब है, एतऽ ठीक है। उठी छी सुति के तऽ आँख अपने खुलि जाइ हबा। आँखो खुलि जाइए ना। चिंता नहीं लिअ, हम एहिके स्पेशलिस्ट डॉक्टर छी, अहाँ चिंते नहीं लिअ। तऽ हमर ठीक हो जती ने? ठीक चुटकी में आके ठीक कर देब। चलू चलू बेड पर चलू अहाँ। बेड पर? हाँ हाँ। ए चल। केना है अभी अवस्था? देखिए रहल छी अहाँ। तनिका पेट उठाउ। बड़ा क्रिटिकल अवस्था हो, ऑपरेशन करे पड़तै अहाँके। छोट छिन बात लगे ऑपरेशन? है डॉक्टर हम छी कि अहाँ छी, सब बात अहीं बुझि जेबै। सिस्टर औजार औ घरो वाली के सिस्टर कहे पड़ै छै। हाँ माला धैर्य राखिए, धैर्य राखू। ई हमर पहिल पहिल ऑपरेशन छै। सक्सेस भेलै तऽ हमरा लागे, नहि भेलै ई अहाँके लागे। आहा कते सुंदर लगै छै। थर्ड पेशेंट जाउ। तऽ भीतर नहि जाय पड़तै तऽ कतऽ जाय पड़तै? हम तऽ अहाँ से चेक कराबै एलियै। हमरा से केना चेक करैलियै? हमरा ओते बड़का चोट नहि, हमरा मामूलिए चोट लागल है। अहीं चेक कऽ दू ने। हम केना चेक करू? अहाँ चेक नहि करबै? हम केना चेक करब? ठीक है हम जाइ छी। जाउ ने तऽ। भीतर चलू ने। हम केना आयब? ठीक है हम जाइ छी। जाउ जाउ। नमस्ते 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 नमस्ते, बैठू बैठू बैठू। की नाम भेलै अपने के? हमर नाम दुखहरण। दुखहरण? चाहे दोसरे के दुख देवे लगे आयल छी। घर कतऽ पड़लै? घर सबैला। सबैला। की की होइया अहाँके? हमरा बहुते कुछ होइया। कहू। कखन तो काल ठीक होइया आ 2-4 दिन से खांसी वासी होइया तऽ घर परिवार से हमरा व्यवहारो नीक नहीं करैया। आ बाहर जे निकली छी तऽ समाज के आदमी सब देखिए के भागल लगे, ताहि दुआरे हम अहाँ लग एलियै। अहाँके कोरोना के लक्षण देखा रहल हब। कोरोना? हाँ हाँ कोरोना के लक्षण देखा रहल है। हम एगो जांच लिख दै छी PCR, अहाँके 15,000 रुपया लगतै। ई जांच अहाँ करा लिअ। हाँ 15,000? हाँ 15,000 रुपया। कहू कराबै? एगो काम करू ने। हाँ कहू। हमर जांच करे से पहिने अहाँ अपन जांच करब। से किया? कियाकि हम अहाँ पर छीक देने छियै आ थूक सेहो फेंक देलियै, पोटा तऽ पोछे देने छियै। तऽ पहिले अहाँ चेक कराउ, यदि अहाँके पॉजिटिव चलि आयत हाँ। तऽ हमरा मैसेज कऽ दे, हम जाइ छी तब हम जाइ। केहन पेशेंट है, अब तो छींक देलक, जाय तो छींक देलक। नमस्ते। नमस्ते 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 नमस्ते, बैठो बैठो बैठो। की समस्या है अपने कहू तो? डॉक्टर साहब जी। हमरा बड माथ दुखाइत रहैया, साँझ खन के ने कम दुखाइ हवे। सांस के कम दुखाइ? हाँ। बेसी कभी के दुखाइ है? आ बेसी हम्म। अब अहाँ जे पुर्जी काटि के बिल देबी ने हाँ, हाँ। आ जहन हमरा पैसा तिरऽ पड़तै हाँ। तऽ बड माथ दुखाइत, बड। बाप रे, ठीक है, ओकरो इलाज है हमरा पास। हाँ। हाँ हाँ, कम पैसा में बेसी उपचार। वाह। जा, अपन नाम नहीं कहली, नाम कहू तो? आप पूछबे नहीं कैलियै तऽ केना कहू? आ तऽ कहू ना, आप कही दियौ, कहू की नाम भेलै अपने के? एम पी। एम पी, बड़ा शॉर्टकट नाम होगा। जी। हाँ, घर कतऽ पड़लै? एम पी। घरो एम पी पड़लै? जी। पापा के नाम की भेलै? एम पी। साला पागल लगे कोनो। कथी भेल डॉक्टर साहब? नहीं कुछो नहीं कुछो। मम्मी के नाम की भेलै? एम पी। ए, आ कथी एम पी एम पी लगल रहै छी? डॉक्टर साहब भरे के रहल छी कैला बात नहीं बुझलियै अहाँ। ए, कथी अहाँ एम पी एम पी कहै छी? कहू ने कनिया खोलि के कहू ने, कथी सुनू। कहै छी? हमर नाम भेल माधव प्रसाद। अच्छा। पापा के नाम भेल माधव। मुकेश प्रसाद। मुकेश प्रसाद। मम्मी के नाम भेल मोनिका प्रसाद आ घर मधवापुर। झूठे के भड़कित रहे छी अहाँ। कहू अपन समस्या कहू, और कौन कौन समस्या है? आ, पहिने नहीं कहने छलियै, आब कते बेर कहू? बस माथे दुखाय के है? हाँ। बुझि गेलियै हम अहाँके समस्या। किनका मुँह खोलू तऽ। मुँह चेक करबै? हाँ हाँ, मुँह चेक करऽ पड़तै। जाबी बंद करू, जाबी बंद करू। कथी भेल डॉक्टर साहब? ठीक है, कोनो बात नहीं। लिअ, हम जांच लिख देलियै, दवाई लिख देलियै। बाहर में हमर सिस्टर बैठल है, जी। जाके ओकरा से दवाई ले लिअ। होतै तऽ जाइ छी डॉक्टर हाँ साहब। हाँ, जाओ जाओ। डॉक्टर साहब यो हमरा बीमारी कथी है? एम पी। एम पी? हाँ। एम पी, यो एम पी के मतलब? मलेरिया पैरालिसिस। मलेरिया हाँ हाँ, मलेरिया पैरालिसिस। आई ठीक कहिया होता है? M P. M P M P M P यो डॉक्टर साहब एम पी के मतलब कहू ना। कौन पेशेंट से पहला पड़ गया हमरा? कुछो नहीं पेल मारे पाची।